पहिले कते देने 2 लाख। अभी कते देलक? 1 लाख। 3 लाख भऽ गेलै ने? हँ हँ तऽ बियाह के टाइम नहि अहाँ उतारबै? केना उतारबै? हम 5 लाख पर बात भेल रहै। एकटा बात कहू? हँ। अहाँके कथी धारने है? आँय? अहाँके कर्जा खैने है? कहै तऽ या समधी, हमरा अहाँ बेइज्जती करऽ ला बोलली ना, बेइज्जती करऽ ला। से नहि। इहे मन छला ना। बेइज्जती अहाँ अपने करबाबै छी। एना कहूँ लड़का वाला पैसा मंगलकै? अच्छा, ठीक है, नहीं बात। देखू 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 समधी, अति भेल जाइए। आब हम जाइ छी, हमरा कथा कटमती करही के नहीं है। नहीं। ए, ए, पैसा सुनू ना। लऽ कऽ कतऽ जाइ छियै? आय ए। निर्लज्जी सब। तोरा हम इहे लागी बजलियो आ झगड़ा लड़ाई करे लागी आ? हम कह- तू चुप, तू कथू नहीं बुझबे। बेटी के केना के बियाह करे ने से उहे बापे बुझे है। हम तऽ नीके बात। तू चुप ना, चल। समझिया, रुकू ना हे। देखी तऽ, बाऊ तऽ बुझबे नहीं करी। मोगे के देख के तऽ हमरा ओतऽ मुँह फोड़ि दिए, लेकिन लड़का ठीक है ताहि दुआरे छोड़ि देलियै। बुढ़िया से कोन लेना देना हमरा, ताहि दुआरे छोड़ि दै छी। समझिया हे। कथी बुझै छियै यहाँ? अरे रुकू ना। हाय हाय, खबरदार, हमरा यहाँ बेइज्जती करबाबै छी ना? देख, हम बेइज्जती करबावे ला नहीं आयल छली, वो हमर बेटी है। बेटी है चाहे कुछो है, ओहन बेटी के लोल पकड़ के चीर देबै। हम जाइ छी, हमरा नहीं कुछ बात करऽ। नहीं बाजबै समझिया। हम अपना बेटी के तरफ से हम माफी मांगे छी। ओकरा की कहू, चट्टे पीत चलि आबे, पीत खींच में कथी हाँ। कतौ तऽ पाइ। ओकरो से बेसी रुदल हम अपने छियै, से कहि देबी। ठीक है, हमरा बेटी के माफ कऽ दियौ। अहाँ कहली दिन तका दियौ। अच्छा, ठीक है, तऽ कहबै छी, पैसा के व्यवस्था करू। ठीक है, हम पैसा के व्यवस्था करै छी। होतै होतै। हाँ। चलि गेलै। कथी कहलकै? कथू कहलकै तोरा ऐसे कोन मतलब? हम केना केना के बात मिलल से हमरा पता है ने। चल। कथी कहलकै? फिक्स कर दे दिन? हाँ, कहलकै आ दिन पैसा? फिक्स करबै। तऽ चल ने, पैसा खोजही पड़तै तऽ व्यवस्था तऽ करही पड़तै ने कतौ से। मोने न लगी कि खाली वही के ध्यान रहे। केना किया? हैं? किया? कन्या है। ए, अब मन कर भरि दिन बतियाते रहती। सार बतियाबिन तऽ कथी करबै हैं? दिन उन फिक्स भेलो? रे, दिने तऽ नहीं फिक्स भेलिए। जा, कथी भेलो बा? की जाने गेली, हमर माय सब कोन चक्कर है, पते नहीं चली हमरा। अच्छा, जो ना जो ना, बात करी। ए, ठीक है बा। हाँ, कहो ना। तो अहाँ अपना बाबूके नहीं समझाबै छियै? कते दिन ना फोने पे बात करबै? कहू ना, जल्दी बारात लगे हम। आये काकी, बहुते पैसा गनै छियै, कतऽ से आनलियै एते? नहि बुझल छ? वएह समधि दऽ गेलै, देखै छियै, 1 लाख रुपैआ। ए, तऽ दिन फिक्स भऽ गेल आब? केना करबै ये? 3 लाख छलै बाकी, 1 लाख देलकै, 2 लाख आरो ओकरा पर, 5 पुरतै तब ने। यहूँ के महज मान लेल केहन आदमी छियै। अहाँके बेटा नहि उगता या? है, बेटा उगता है, करतै कथी? आय, बड़ उगते तऽ हमरा दूगो बात कहतै, ओकरे लागी ने धरै छियै। तऽ एक बेर एते लोभ नहि ठीक है, बुझलियै ने? ओकरा कहि देलियै यऽ जे हम दिन उतारि देब, लेकिन अतै जे तऽ 2 लाख रुपैआ रहतै तऽ उतारि देबै, नहि तऽ फेन भगा देबै, फेन आउ कऽ। बेटा के बियाह करै छी कि बेचै छियै काकी? एकर तऽ बारू छै तऽ बख्ता भऽ गेलै झरकलहा बेटी, निकालै से। नहि, दहेज लै छी तऽ आब यहाँ के बेटा तऽ ओहि लड़की के नौकरी करत। के कहल के दहेज? के कहल के दहेज? ओ जीव कथी? तरास लेबी, ओहन बात नहि बाजा से कहि दै नीक छी। बात कहिए तऽ यहाँ बेटी के मोने पुतहु नीक छै, लगैए। कनिका इज्जत बचा कर रह। हाँ, अपना ससुर के ने पूछ पूछे है जे कते रुपैआ लेने है अपना से। जे कोन पाप लागल गाना लगली धोछिया ही हमरे नजर पर चढ़ा देत। छोड़बै थोड़बे, बिना ढौआ लेने तऽ बियाह के दिने ने फिक्स कर। बाबू। हाँ। फोन आई के? वाह, हम सके ससुरा से। नमस्कार समधिनिया। हाँ, दिन तका देलियै। कथी हे? हम अहाँके पैसा थोड़ा ही बुरा लेब। अहाँ दिन तकाउ ने, बियाहे दिन हम सब पैसा दऽ देब। आब कते रहल बाकी? 2 लाख तऽ रहल। हे भगवान, अहाँ तऽ ओहि दिना कहने छली ने हमरा दिन तका देबै। हमरा एहन आदमी से कहियो नहि भेंट भेल छल। ठीक है, लू राखू। बाबू। हाँ। कथी कहलकै? ओ लोग कतऽ गेलै? ओ दीदी ओनिये गेलैया। ओन्ने गेलै, बजा के लाबऽ तऽ ओकरा। कथी कहलकै से? कहलकै रुपैआ दै ले, फेर दिन नहि तकलकै। कथी भेल? की कहियो फूलो, हम तऽ पागल भऽ चुकल, माथा दुखायो। भेला कथी? शांत रह ने, भेला कथी? दिन नहीं तकल के अभी। अबेला 2 लाख तकर बाद में दिन तक केबै। हमरा पहिले लगै छल ठक ठक और जेना। सुन पैसा के व्यवस्था केनाइ तो कर, आ एकरा दऽ दै छियै दिन तक वो पड़तै जल्दी। अच्छा ठीक है, हम पैसा के व्यवस्था करै छी आ चलो हमहूँ चलै छी। अच्छा, ठीक है। पैसा तऽ देबै लेकिन एहन बेइज्जती करबै ने बुढ़िया के जिंदगी भर याद रख। बाप जिंदगी में एहन आदमी कहियो नहीं भेटल छल से आइ बाजी भेट तू तऽ गेलै। कहने छली, हम तऽ कहै छी बियाह सियाह कैंसिल कर देती से नीक। आब केना कैंसिल करेबै? 3 लाख रुपया दऽ देने छी। कैंसिल नहीं करबाउ दीदी, आ 2 लाख रुपया जाके मुंह पर मारू ओकरा मरकी वाली सब। केनाहितो के अंशा के बियाह होइत ही तकर बाद में हमरा ओते टेंशन नहीं होके के। अच्छा ठीक है, हम फोन करै छी। ठीक है, हम पैसा के व्यवस्था कर लत पर मोबाइल। दीदी दीदी हां जल्दी आ जल्दी। कथी भेल रे? ई के सब हो रे? नहीं चिन्है छी, अठी बा या हगना के बेटी है। हो भगवान, ते का सब केकरा लकेली गा? दीदी कनी मनी पैसा हो तो दऽ दे, ई सब भोगी है। भऽ गए? हाँ एते दिन भऽ गेलै अभी तक बियाह शादी के कोनो दिन ठेकान नहीं भेल। हाँ दीदी हम बुझै छी कि हमर माय शादी नहीं होत हेतै, पैसा लेने जाही आ दिन नहीं फाइनल करी, ताहि दुआरे हम दुनू आदमी विचार लेके भागि जाइ छी। वही बा हम तोरा कहने छलियौ ने, एक दिन नंबर देबै तऽ हमरो फसेबै तोरा। गे गे सुन सुन गे सुन। तू आंटी वाला कहीं के? हैं धीरज चल ऐसे जल्दी। अच्छा दीदी गे में आ गई, ई हमरो आर के फसत रे। कत जाइ छी तू? हमरा तऽ तते टेंशन बुझाइया बेटा के बियाह करै छी कि कथी करै छी। आइ मरकी वाला समधि आइ आबऽ पहिले, आ 6 न कहिए कऽ छोड़बै। जखने ढौआ नहीं रहलै तऽ के बाजी कहबै जे जाउ अहाँके आब कथा कुटमैती नहीं होत। जे एडवांस देली से अहाँके बुड़ि गेल भऽ गेली, हम छोड़ि देबै एहन को कथी 1000 गो बेटी वाला अथी। नमस्कार समझनिया। हे नमस्कार तमस्कार भार में जाय। ढौआ लऽ कैलियै? अस्थिर हो ना अहाँ? हम अस्थिरे छी। ल ढौआ ला। सुनू तऽ अहाँ तऽ कहने छलियै दिन तक एबै, दिन तक एली पहिले। हाँ होतै की, आँय पूरा पैसा क्लियर करतै तब ना। तऽ अहाँ तऽ ओहि दिन बजल छली कि हाँ दिन तक आ देबै, पैसा के बात कहाँ केली, बाद में दऽ देती ना। बात पर बात चललै तऽ बोलि देली यदि बियाह भऽ जतै तऽ की हमर पैसा देतै? हमरा कागज बना देतै 5 रुपया ब्याज से? आये अहाँ ब्याज सब ई करै छी, रिश्तेदारी में एना होइ है? आँय तऽ रिश्तेदारी में केना होई? अहाँ हमरा आइ के जनमल गोर लगा, अहाँ हमरा सिखायब तऽ हम सीख लेब। आइ के जनमल छी तऽ कथी हमरा दुनियादारी के समझ नहीं है? आ देख लू केना बजैया, फेर कटाकटी भऽ जाय। अहाँ अस्थिर हो ना, आ तू कथी बजै छी? तू शांत रह ना। अस्थिर हो। ढोबा ला अनलियै? हाँ लऽ के आयल छी। कते रुपया? कते छल बाकी? 2 लाख। तऽ 2 लाख लऽ के आयल छी ने। लाउ धर। तऽ डेट फेनो कहिया निकालबै? निकालि देबै ने, ओते हड़बड़ाइ छी कैला? अहाँके थोड़बे बियाह करऽ के है। धर आ देखू जब कथा कुटमैती वाला बात हेतै एहन एहन बिरनी पचोहिया के छोड़े के आयब, नहीं तऽ अभी तो हम बियाह कैंसिल कऽ सकै छी। ए आ देल पैसा? देल पैसा कथी? एडवांस रुपया दै है तऽ कोई वापस करै है? वापस नहीं होती। आ ये अहाँ जमीन जायदाद किने छी से एडवांस नहीं वापस होतै? भीख मांगा रहै, एके बार जे 5 लाख देबे नहीं केलकै तऽ एडवांस नहीं भेलै। आ एगो बात कहू तऽ अहाँ हमरा दऽ देली ढौआ नहीं? हाँ। 5 लाख रुपया दऽ देली। हाँ तऽ नहीं दऽ देली। आ यदि अहाँके बोली से झगड़ा भऽ गेलै बियाह हम कैंसिल कऽ देलियै हाँ। तऽ एडवांस केओ वापस करै है? हम तऽ नहीं वापस करबै। हाँ? एहन बात बाजै तऽ बोली सम्हारि कऽ बात बाजू। अखनी जाउ, टाइम अबै है, दिन जखने होतै तऽ फोन पर कहि समझनिया जे गलती भेल है से माफ कऽ दियौ। कते हाथ जोड़ै छै तू? की करियै, बेटी वाला के मुड़ी नीचा रहै, तू बाते नहीं बुझै छी। जा बस समझी अहाँ के बात देख कऽ हमरा तऽ हँसी लगैया, एहने बुद्धि राखऽ चाही। तऽ दिन तक आउ जल्दी से, फोन करू आइ जाकऽ। जा तऽ कऽ देबै ने, ओ काम हमर है ना, दिन उतार में कते टाइम लगतै? जाकऽ पंडीजी लगमे दिन तक खा लेबै। जाउ जाउ ना, जाउ ना जल्दी करब काम। आ एकर नजर बोली हमरा जे गोरैया कहि दियौ हमरा से प्रेम से बात करते रहे तऽ हम बियाह हम कैंसिल करब। अच्छा ठीक है, हम समझा देबै, अहाँ जाउ दिन तक आउ जल्दी। हाँ लो दिन को बुढ़िया के हमरो देख के मोने मुंह फाड़ि दिए। कथी बाजले गाय? कथी बाजले? नहीं, चलो बियाह कैंसिल कर देबै हम। कथी बजै छी? हाँ। अहाँ के नहीं करब बता। भनभनाइ छलैया। ओ अपना फौजी दिया कहलकी ग। लोले पकड़ के सी देबै हम। छोड़ दे, चल चल ना। चल बुढ़िया के तो पूरी पर चढ़ा देबै। यौ चोरिया चोरिया कतऽ दूर जेबै आइ? हम कथी कहै छी, चलू गाड़ी पकड़ि के। देखियौ अहाँ चिंता नहीं करू, आ ऐसे डायरेक्ट ना मामा घरे जबै। हमरा डर होइए कोई रास्ता में भेंट उठ जेतै तऽ। क्यों नहीं भेटतै, 2 गांव पार कऽ देलियै। बुझलिए? चलू ना जल्दी हमरा। मामा घरे जाए के है। हाँ, एक हफ्ता रहबै, ताहिके बाद अगाडि सोचबै कुछ। केकरो पता त नहीं चलती ना? नहीं चलते, भरोसा करू ना पर। चल।